हमर कविताक शीर्षक अछि नव आकाशक खोज। तऽ सुनू, जँ ई आकाश हमरा सभसँ छीन लेल जाय तऽ की हेतै? हम एकटा नव आकाश ताकि लेब। हम चिड़ै नहि छी जे उड़ानसँ डरि पंख समेट लेब, पाँखि समेट लेब। हमर आत्मा आइ एतेक आत्मविश्वासी अछि, ई पुछबाक आवश्यकता नहि। एकटा नव शुरुआत, हँ, एकटा नव शुरुआत निश्चित अछि। हम स्वीकार करैत छी, एखन हम आवाजविहीन छी, मुदा मौन कखनो पराजय नहि होइत अछि। जँ एहि सागरकेँ हम समाप्त कऽ देब तऽ की हेतै? हमरा सभकेँ नव सागर भेटत। हम ओ नाव नहि छी जे एकटा लहरिसँ डूबि जाय। हम हेलब छोड़ि देब, मुदा हमर डेग कखनो नहि रुकल। जाधरि श्वास अछि, जाधरि छातीमे एकटा असहज प्रश्न धड़कैत अछि, ताधरि हम चलैत रहब। परिस्थितिसँ दूर अपन आत्मासँ हमरा सभकेँ पूरा भरोसा अछि। जँ एखन कोनो बाट नहि भेटल अछि तऽ नव बाट जन्म लेत। हम ओ यात्री नहि छी जे थाकि चलऽ छोड़ि दी। हम अपन सपना जगैत रखैत छी, अपन गन्तव्यसँ सम्बन्ध जोड़ने छी। हम अपन स्वभावक नशामे धुत्त छी आ हरेक हार हमर जीतक संकल्प आओर मजगूत करैत अछि। जँ एहि गन्तव्य धरि नहि पहुँचब तऽ की हेतैक? नव-नव स्थान हमरा सभक प्रतीक्षा कऽ रहल अछि। हम अतीतमे घुरि नहि जायब। हम खोज छोड़ि नहि देब। हम चिड़ै नहि छी। उड़ान हमर स्वभाव अछि, छोड़ब हमर भाषा नहि।